अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पर बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार के ओपन चैलेंज। एकटा मैथिलानी ठोकली बिहार में मुख्यमंत्री पदक दावेदारी। अखबारक एकटा विज्ञापन सँ बिहारक राजनीति में भूचाल। कहल जाइत छैक जे बिहार में राजनीतिक जमीन ताकब जतबे सहज छैक ततबे दुभर सेहो, तें एहिठाम पल पल राजनीतिक समीकरण बदलैत रहैया। एखन धरि बिहार विधानसभा चुनावक लेल एक दिस जतऽ मुख्यमंत्री नीतीश कुमार के एनडीए के मुख्यमंत्री पदक उम्मीदवार मानल जा रहल अछि, तऽ ओतहि दोसर दिस आरजेडी नेता तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदक लेल महागठबंधन दिससँ रेसमे सबसँ आगू छथि। लेकिन अंतर्राष्ट्रीय महिला दिवस अर्थात 8 मार्च क बिहारक राजनीति में एकटा खूबसूरत लड़की भूचाल आनि देलक वा ई कही जे जनताक सामने तेसर मुख्यमंत्रीक उम्मीदवारक रूप में अपना आप के प्रस्तुत केलक। असल में बिहारक कएटा महत्वपूर्ण अखबार में रवि दिन फ्रंट पेज पर एकटा विज्ञापन छपल छल जाहिमे पुष्पम प्रिया चौधरी नामक एकटा महिला स्वयं के 2020 विधानसभा चुनाव में मुख्यमंत्रीक उम्मीदवार बतौने छथि। विज्ञापन के माध्यम से ओ महिला जनौली जे ओ प्लूरल्स नामक एकटा राजनीति दल बनौने छथि जकर ओ अध्यक्ष छथि। 8 मार्च अर्थात अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका पर पुष्पम प्रिया चौधरी बिहारक अखबार में विज्ञापन दैत मुख्यमंत्री पदक दावेदारी पेश केने छथि। पुष्पम प्रिया चौधरी विज्ञापन में ई जनेबाक प्रयास केने छथि जे ओ विदेश में पढ़ाई केने छथि आ आब बिहार में वापस आबि कऽ ओकरा बदलऽ चाहै छथि। एहि विज्ञापन में पुष्पम प्रिया चौधरी एकटा पंच लाइन सेहो देने छथि, जनगण सबका शासन, अर्थात बिहार में आब बिहारक जनता अर्थात सभक शासन हैत। जनतब कराबी जे Pushpam Priya Chaudhary double M A छथि। इंग्लैंड के the institute of development studies विश्वविद्यालय सँ M A in development studies और London school of economics and politics science सँ पब्लिक एडमिनिस्ट्रेशन में एम ए केने छथि। पुष्पम अपन विज्ञापन के माध्यम से जनौली अछि जे हुनक पार्टी सकारात्मक राजनीति और पॉलिसी मेकिंग के विचारधारा पर केंद्रित अछि। एहि विज्ञापन में पुष्पम प्रिया चौधरी बिहारक जनता के नाम एकटा पत्र सेहो लिखने छथि जाहिमे ओ कहने छथि जे ओ अगर बिहारक मुख्यमंत्री बनि जाइ छथि तऽ 2025 तक बिहार के देश के सबसँ विकसित राज्य बना देब और 2030 तक एकर विकास यूरोपियन देश सन के भऽ जायत। ताहि कारणे बिहार के बदलबाक लेल बिहारक जनतासँ ओ संग देबाक अपील सेहो केली अछि। जनतब कराबी जे पुष्पम प्रिया चौधरी मैथिलानी छथि, दरभंगा जिलाक हायाघाट प्रखंड के बिशनपुर गामक निवासी छथि। हिनक पिता जदयू के पूर्व एमएलसी विनोद चौधरी छथि। बिहारक राजनीति में विज्ञापन के माध्यम से मैथिलानीक धमक राजनीति पर कते असर छोड़त ई तऽ समय बतायत, मुदा एते अवश्य कहि सकै छी जे एखनुक समय में ई मैथिलानी बिहारक राजनीति में खलबली मचा देली अछि। समदिया डॉट कॉम लेल अक्षय सन्नी।